अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहार विधानसभा चुनावक दोसर चरणक लेल भभुआ में जनसभा के संबोधित केलनि। ओ एहि दौरान एनडीए के विजय पथ पर अग्रसर बतेलनि। ओ पहिल चरणक मतदान के बाद एनडीए के भीतर खुशी के माहौल बतेलनि। ओ महागठबंधन पर सेहो हमला केलनि आ ओ कहलनि जे पहिल चरणक बाद विपक्षक गुब्बारा फाटि गेल अछि। सुप्रीम कोर्ट आवारा कुत्ता आ मवेशी के बढ़ैत खतरा पर सख्त रुख अपनाबैत सब राज्य एवं केंद्र शासित प्रदेश के व्यापक कार्यवाही करबाक आदेश देलक अछि। अदालत कहलक कि एमिकस के रिपोर्ट में जे खामी बतायल गेल अछि ओकरा पर तुरंत सुधारात्मक कदम उठायल जाय आ सब दिशा निर्देशक पालन सुनिश्चित कयल जाय। भारत बांग्लादेश सँ सटैत अपन संवेदनशील आ विस्तृत सीमाक सुरक्षा के और मजबूत करे लेल एकटा महत्वपूर्ण कदम उठेलक अछि। भारत एहि लेल 3 नव सैन्य छावनी के उद्घाटन केलक। ई छावनी असमक धुबरी के पास बामुनी, बिहारक किशनगंज आ पश्चिम बंगालक चोपड़ा में बनेलक अछि। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह शुक्र दिन बिहार में एनडीए के चुनावी जनसभा में राष्ट्रीय जनता दल आ कांग्रेस पर निशाना साधलनि। लालू यादव केर मुख्यमंत्री केर कार्यकाल में जंगल राज केर जिक्र करैत तेजस्वी यादव आ राजद पर ओ कड़ा हमला केलनि। ओ कांग्रेस नेता राहुल गांधी के सेहो निशाना बनेलनि। ओ लोक के चेतावनी देलनि जे जौं लालू यादवक पार्टी के नेतृत्व वाला महागठबंधन सत्ता में आबि गेल तऽ राज्य में जंगल राज्य वापस आबि सकैत अछि। मिथिलाक्षर साक्षरता अभियानक विगत 31 अगस्त के दिल्ली में दिल्ली एनसीआर अधिवेशन भेल छल, जाहि में दिल्ली एनसीआर में मिथिलाक्षरक प्रचार प्रसारक लेल नवीन टीमक गठन भेल छल। मिथिलाक्षर साक्षरता अभियानक दिल्ली एनसीआरक मीडिया प्रभारी राजेश ठाकुर मैथिल पुनर्जागरण प्रकाश समदिया के दिल्ली एनसीआरक यूनिट के नवगठित टीमक पदाधिकारी गण के जनतब देलनि अछि। दिल्ली एवं दिल्ली एनसीआर के लेल पहिने एकटा 9 सदस्यीय केंद्रीय टीम केर गठन भेल आ तत्काल 9 सदस्य के केंद्रीय संयोजक के दायित्व देल गेलनि अछि। बिहार विधानसभा चुनाव में दोसर चरणक मतदान के तैयारी आब अंतिम चरण में पहुंच रहल अछि। एहि क्रम में मधुबनी जिला प्रशासन ट्रेन परिचालन के नियंत्रित करबाक फैसला केलक अछि। एहि योजना के तहत नेपाल जाय वाला ट्रेन के 3 दिन तक पूर्ण रूप सँ रोकल जायत। भाजपा वाणिज्य प्रकोष्ठक प्रदेश प्रवक्ता सी ए सुरेश झा मुंबई सँ अपन गांव आबि कऽ अपन पिता रामचंद्र झा आ माता जीवछी देवी के संग दरभंगा जिलाक अलीनगर विधानसभा क्षेत्र के गोई मिश्र लगमा स्थित मतदान केंद्र पर अपन वोट गिरेलनि। सी ए झा कहलनि जे मतदान मतदाता का अधिकार थिकै आ एकर प्रयोग जरूर करबाक चाही। बिहार में चुनावी माहौलक बीच अवैध नगदी के प्रवाह पर लगाम लगेबाक लेल निगरानी तेज कऽ देल गेल अछि। शुक्र दिन भोर में गोरखपुर रेलवे स्टेशन पर जीआरपी एकटा पैघ सफलता हासिल केलक। सुपरफास्ट वैशाली एक्सप्रेस पर सफर करैत बिहार के मोकामा के एकटा व्यवसायी सँ 9.99 लाख नकद बरामद कयल गेल अछि। आयकर विभाग एहि नकदी के जब्त कऽ एहि राशि के वैध दस्तावेजक नहि देला के बाद व्यवसायी के हिरासत में लऽ लेलक अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शुक्र के बिहार के औरंगाबाद में चुनावी जनसभा के संबोधित केलनि। राज्य के पहिल चरणक वोटिंग के बाद ई पीएम मोदी के पहिल रैली छल। ओ उच्चतम मतदानक बाद कहलनि जे बिहार में फेर सँ एनडीए केर सरकार आबि रहल अछि, फेर सँ सुशासन केर सरकार आबि रहल अछि। हिंदी के प्रसिद्ध नाटक कर्मी आ लेखक दया प्रकाश सिन्हा के शुक्र के भोर 9 बजे हुनक नोएडा स्थित आवास पर निधन भ गेल। ओ 90 वर्षक छलाह आ 2 महीना सँ बीमार छलाह। हुनक निधन सँ साहित्य आ रंगमंचक दुनिया में शोकक लहर पसरि गेल अछि। अपने के जनतब दऽ दी जे कला आ सृजनक क्षेत्र में महत्वपूर्ण योगदानक लेल दया प्रकाश सिन्हा के भारत सरकारक तरफ सँ पद्मश्री सम्मान सँ सम्मानित कयल गेल छल। बिहार विधानसभा चुनाव में पहिल चरणक मतदान भ गेल अछि। एहि बेर बिहार में बम्पर मतदान भेल। शुक्र दिन केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान कहलनि जे लोक एनडीए सरकार के वोट देलक अछि। एहि बेर बिहार में एनडीए 160 सीट जीतत। जंगल राज भाग 2 के सवाल पर धर्मेंद्र प्रधान कहलनि जे एक दू घटना के छोड़ के नीक कानून व्यवस्था के कारणे चुनाव शांतिपूर्ण रहल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।